कनिया अगर बॉल फेंकत तो ओहि बॉल पर अहाँके की करे के है? ओहि बॉल पर अहाँके क्लीन बोल्ड भऽ जाय के है। देखू हमर फेकल बॉल पर अहाँ क्लीन बोल्ड भऽ जाओ, कैच आउट भऽ जाओ, रन आउट भऽ जाओ, ओहिसँ हमरा नहि मतलब। लेकिन अहाँके अपन माँ के फेकल बॉल पर बोल्डली ठाढ़ होबऽ के है, बोल्ड भऽ कऽ, ओकर समर्थन नहि करे के है, बुझलियै? डटल रहे के है। चलू सी फॉर, सी फॉर, सी फॉर छोड़ू, ई ए बी सी डी हटाओ, इंग्लिश छोड़ू हटाओ, हाँ हमरा मैथ पढ़ाओ, गणित, परिवार के गणित की छै? मैथ, मैथ में तो और पूरा परिवार के गुना भाग जुड़ल छै। अहाँके परिवार के कोनो फॉर्मूले नहि बुझल है, सूत्रे नहि पता है जे केना कतऽ ककरा कोन में भाग करे के छै, गुना करे के छै। से हमरा हमरा किया नहि पता रहत? हमरा सब सूत्र पता है, सब फॉर्मूला याद अछि हमरा एखन। अच्छा, अहाँके सबटा सूत्र याद अछि? ठीक छै, तहन चाल के फॉर्मूला बताउ।